तो हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? और आप लोग शायद हमें पहचान रहे होंगे और नहीं पहचान रहे हैं तो मैं अपने परिचय बता रही हूँ कि मैं, मेरा चैनल है दरभंगिया भौजी ब्लॉग। और आप लोग हमें दरभंगिया भौजी मतलब दरभंगा वाली भौजी के नाम से जो है मैथिली में, मैथिली कॉमेडी शूटिंग में एम फिल्म प्रोडक्शन पे आप लोग हमें पहचानते होंगे। ढेर सारा प्यार दुलार भी, आशीर्वाद भी देते हैं, मेरा गाना भी सुनते हैं। तो मेरा पूरा पूरा गाना सुनने के लिए जो है दरभंगिया भौजी ब्लॉग को आप लोग जल्दी जल्दी सब्सक्राइब कीजिए। ये मेरा न्यू चैनल है और इस चैनल पे जो है हमारा गाना, शादी विवाह, मुंडन सभी गाना आप लोग को सुनने को मिलेगा। तो आप लोग प्लीज़ जाइए और उस पर जो है चैनल पे आप जल्दी जल्दी, न्यू चैनल है मेरा दरभंगिया भौजी ब्लॉग, तो इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और मेरा अच्छा अच्छा गाना आप लोग को उस पर सुनने को मिलेगा। और एक और चैनल है मेरा जो सिमरन ऑफिशियल है, तो उस पर ढेर सारा गाना भी है। तो जाओ और अहाँ जतेक हमर दीदी माय बहिन सब छी सब गोटा जाओ, ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दिया और नीक नीक गाना सुनू। साथ में घर आंगन के ब्लॉग भी दोनों चैनल पर मिलत। तो बस अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दिया। से बीना श्री ब्लॉग के नाम से जे छै अहाँ सब हमर चैनल देखे छलियै और बीना श्री जी हमर नाम छै, अहाँ पहचानैत हैब अहाँ सब। तो हमर दरभंगिया भौजी ब्लॉग के नाम से चैनल छै और सिमरन ऑफिशियल के नाम से। तो जाओ जल्दी जल्दी अहाँ सब और यूट्यूब पर जे छै चैनल के सब्सक्राइब करू, सर्च करू, जल्दी से आबि जायत। बस अहाँ सब ढेर सारा प्यार दुलार दिया और अच्छा अच्छा गाना जे छै शादी विवाह के सुनू, समधी के गारि सुनू, चुमान के गीत सुनू। बहुत ही प्यारा प्यारा घर मतलब गाँव घर के देहाती प्योर मैथिली में गाना हमर सुने के मिलत। अहाँ सब जाओ और नीक नीक गाना सुनू। फिलहाल अभी छोटा सा अहाँ सबके बीच गाना सुनाबै छी जेकि शादी विवाहमे गाबै छी कि सोने कटोरा दूध भात गे बेटी, सोने कटोरा दूध भात गे बेटी, बेटी गे ओ हे कटोरा देबौ दान गे बेटी, ससुर तोहार भीख मंगा गे बेटी, ससुर तोहार भीख मंगा गे बेटी, बेटी गे गमछा बिछा कऽ मांगौ तिलक गे बेटी। तो एहि तरहके गाना सब नीक नीक बहुत ही प्यारा प्यारा सुनैके मिलत समधिके गारि और सीखबो करब। तो जाओ जल्दी जल्दी दीदी सब और अपन प्यार दुलार आशीर्वाद बरसाउ और जल्दी से जे छै नीक नीक गाना हमर सुनू। एहि तरहके ब्लॉग शॉर्ट रील सबटा मिलत अहाँ सबके। बस अपन प्यार दुलार आशीर्वाद बनाउ और अहाँ सब सपोर्ट करू ताकि आगाँ से आगाँ बढ़ू। जय मिथिला, जय मैथिली।